गेलै हँ फेर लेट झगड़ि कऽ। कतऽ गेल हेतै? गेल हेतै बेटी लगमे। जेहन बेटी मानदान नहि करै छै, जेहन जमाए मानदान नहि करै छै। हँ, मरबो नहि करतै एखन ई बुढ़ौरा। से सब नहि बुझै छै ने। ये हम की छल दुश्मन बनि कनिया लाओ कनि खाय वला है। अखन हुनका खेनाइ याद एलै ने। हँ, केहन लड़ि झगड़ि कऽ गेल छलखिन परसू खुना। की कहै छी, 20,000 बेज्जत केलक हन, 20,000 बेज्जत केलक हमर तऽ जमाए, जे आइ तक मुँह बोली मतलब बोलै नहि छल हमरा मुँह से। हँ, तऽ आओर जाके रहथुन ग तऽ पूजा करतन, आरती करतन, अपन बेटा से सब तऽ वाला झाड़ू बात मारै नहि छनि ने। है। 1 लाख रुपया नहि गछने रहियै जे 50,000 देलियै ने, 50,000 लए बुझियौ बेजती केलक हन। सब गाँवके आदमी सब जाइ छल। तऽ आब कथी के पैसा देथिन 50,000 सर ने- रुपया? आब दऽ तऽ देलखिन, जे भेलै से देलखिन। नहि नहि, वएह लए तऽ हमरा बेटियोके गंजन करै है, भरि पाँच पकड़ि कऽ हमर बेटी कनै छै। कनै छै। जेहन करै जाइ छै तेहन पाबै जाइ छै। वएह हमरा एलियै जतेक हँ। तड़पेथिन ततेक अपना बेटीके हेतनि। जमाए के तऽ मुँह पर मारबै, मुँह पर मारबै रुपैआ, बुझलियै? कतऽ से देथिन रुपैआ? कमाइ छथिन जे रुपैआ मुँह पर मारबै? नहि कमाइ छै ओते, अरज नहि हेतै। रोड साइड के जो जमीन है 3 कठवा, से बेचै छियै, बुझलियै? सएह कहू, हिनका कनियो बेचै छियै आर अपना- लाज शरम होइ छनि कि नहि होइ छनि? हँ, कथी लाज? लाज शरम होइ छनि कनियो, से कहू। ऐ, ऐ, फटके सएह वाला कहै हम छियनि, कथी फटके लाज वाला बात हेतै नहि तऽ? एक तऽ ओन्नी से हमको सैल जे हमरा पर तऽ गोस्सा आयल आयल छै तऽ की कऽ लेता, की करता? कऽ लेता? एगो खेत एनाहिते बेच कऽ आ तकर बाद बियाह केलखिन। हँ, तऽ बेटी से हमर, केलखिन। बेटी आ हमर, फेर अपन खेत अर्जल बेच हमर। देलखिन। हिनकर जे अर्जल किया बेटिए टा के जन्म देने छलखिन, बेटा के नहि जन्म देने बाप छलखिन? रे, हँ? बेटो के ना होतै। सबटा बेटिए। जब बेटे के हिस्सा लऽ रहल कतऽ से हेतै बेटा के? अब बेटा बेटी जखन के रहत फर्क है, हँ, तऽ ओहि नहि फर्क फर्क छै है। सबटा बेटिए के दऽ देथिन, घर उठा कऽ दऽ देथिन ओकरो। हम कहलियै हम जेबै, हमर पुतोहु खुश होतै कि हँ खुश बेच हेतै। देथिन। पुतहु देथिन। मतलब पुतहु के तो नहि के आयल छै ने कतौ से उड़ि कऽ ने, पुतहु के नहि चाही आ बेटी के दऽ दियौ सबटा जे बेच। कनि सोचियौ ने। हम बहुत सोचै अहाँके छियै, ठीक छै ननद ने? के जे हाल है हँ, देख रहऽ के तऽ देथिन। बुझियौ हम रहऽ देथिन, आंसू हमरो निकलै। हाल सएह यऽ। आइ एगो बात ई कहू तऽ हिनकर एगो बेटा छनि, हँ, आ हिनका एहन दुनू कोना कोनो बाप करै छै जेहन ई अथ करै छै तेहन? कनि हँ? बताबू कनिया, अगर हमर बेटा अहाँके जे मारा पीटा तऽ केहन लागत अहाँके माय बाप के? कथी कह, हमर माय बाप नहि रखलकै हन, जे भेलै से दऽ देलकै। कथी के तखन मार? ओएह ने बुझियौ। ओएह के हमरा बुझियौ, तऽ देखल ओएह के बुझियौ, किया नहि देलखिन ओएह बीचमे? जाहि दिनमे एगो खेत बेचलथि ओएह दिनमे दोसरो बेचना नहि रहै। तऽ हाँ? नहि बेचल हम कहलियै नहि बचका भऽ बेचलियै। जेतै। ऐ, आब कोनो किछु दऽ नहि देबै, बेचै दऽ छै, ठीक देबै छै हम ने? बेच दै छी। नहि बेचै बुझलियै? छै आब। आब अगर बेचथिन तऽ जे से भऽ नहि। जेतन घरमे, ठीक छै की ने? कहलब, की कहलब हाँ? अहाँ? जे नहि से भऽ जेतन। जे बुढ़बा के हाँ, कमाई दऽ देथिन सबटा बेच बेच बुझलियै? कऽ। अपना करे जा हिनका तऽ घोने, लाज लिहाज तब तऽ बनेने छनि, है, ठीक छै लेने ने? है। हँ, बड़ नने छै, बड़ नने छै। है, अहाँ सब लाज हँसैत लिहाज नहि देखा। छनि, पिलुआ फड़तन एहन पुतहु छनि जी, तऽ, ठीक छै है, ने? अहाँके कीड़ा फड़तन। मुँह से बाहर- गुंगी मुँह से बाहर- बट्टा बेटी नहि एतन काम दै लेल, हमही दबने शुरू पानि लऽ कऽ। तऽ की बेटी के हम नरके में धऽ दियै? हाँ तऽ तखन नरके में की? रह दियै? तऽ सबटा दऽ दियौ ने, सबटा दऽ दियौ उठा कऽ। देबे कर। उठा कऽ दऽ दियौ सबटा। देबे कर। एगो बाप एगो जिंदा चौअन्नी है, नहि दियौ बाप। दबन, एगो ये बाप के चौअन्नी तऽ नहि। छोड़। हाँ जे तऽ अहाँके जब मुँह कमाए पुराना- कऽ दथुन गऽ, ठीक छै ने? आबै दी, बेटा हाँ, के- की आबै गेलै दियौ? कतऽ बिका? हाँ तऽ दथुन ने। गेलै कतऽ? गेलै कतऽ? गेलै हँ बाहर, आबऽ दथुन हाँ, कनि। तऽ ताहिके बाद उहे, हाँ, हमहूँ उ बात बेटा करै छी। हमर समझदार हाँ, है। हाँ, समझ दऽ देथुन कहबै सबटा। कते हँ बाबू। हाँ, देखै छियै ककर बाप मे दिन छै से दऽ देतै। हमहूँ यहाँ बैसल छियै तऽ तहन देखै छियै। देखै छह? ठीक छै ने? आराम करब। हमहूँ एतऽ बैसल छियै, बैस- तकर देखै छियै बैसल ककरा रह, बाप देखियौ। दम छै दऽ हम देतै बेच करबै तऽ कऽ। करबै। की की करतै? आइया बेटा। एलन तऽ एलन। शांत रहू, शांत रहू, फनकू नहि। जाते खेत बेच कऽ बौआ, बेटी कऽ आओर देखै की छह? हेतै? आगि लगा दियौ ने, आगि लगा दियौ पहिले। कहिए ने, कहिए। कथी खेत बौआ, बेचतै मतलब? एबली ए छोटकी ओतऽ गेल रहियै अखन। हाँ। गेलियै रऽ वहें से। हाँ तऽ की छोटकी बात के भेलै? 20,000 बेज्जत करे है नेमहनमा और हमरो केलक हन 50,000। तोरा केना केलक? अरे ओ 50,000 नहि बकाया है, बाकी है। तऽ कहाल हाँ तऽ दऽ दियौ ने बेच कऽ, सएह बेचै लेल ये आयल। बेचने पर कते छै? राहती से तऽ मेरे बाप करे घूम गीज कर मारता, ठीक छै? कहलक बच्चा नहि। गिर हाँ। जाउ पैसा के छोड़ देब ना। नहि बौआ, छोड़े वाला ओ सब नहीं हो, ओकर बाप हमर समधि से से कहै एके छै, टांग मुँह पर रखने नाचै। देखा, दुने तियाहा बुढ़बा छै, दुने तियाहा। आ चुप की तो दऽ दी ने घर घरारी लिखा कऽ दऽ की दी। भेल पूरा डिटेल में बताबो। पूरा डिटेल यह है कि हमरा जब तक टुनकी पैसा आनि के हमर नहि देब सासु तब तक साबे अहाँके के बेटी के बसे नहि देब, अपन बेटी के लऽ जाउ। दाइ करै छलै, गोर पकड़ि के कनै गोर छलै। कान पकड़ि उगा हम कऽ। चलब, हम चलब। कहलियै कनि रह, हम जोगाड़ करै छी। तऽ जोगाड़ वएह एलियै हन बौआ, रोड साइड वाला 3 कठवा है ने, हम्म। वएह बेचैके प्लान दियौ, केलियै हन। बेच। ओकरा दऽ दै छी, मुँह पर मार। पर जल्दी। लाज रहत तऽ छैहे नहि। मतलब अपन खेत बेच कऽ आ मेहमनमा के मुंह पर मार। हाँ बौआ, हाँ तऽ दही मनसा बेच लाज कऽ नहीं तू लगै दिन छै, लाज नहीं लगै छै, हैं? अकरो लगले भा। मतलब खेत खाली बेचने चाहिए, खेत बेचने चाहिए, अपन बहिन के देने चाहिए ना? नहीं लगता है एके गो जन्म औ। छलखिन। नाचो नहि जा। हाँ, सएह तऽ नाचो तोहर नहि बेटी तऽ। छै, तू जाना। नाचब नहि तऽ। तोहर बहिने, तोहर बहिने तो। बहिन छै तऽ दाल। तोहर दुनिया हमरा क्या करी? एगो बेटा, एगो बेटी। दऽ देतै। जते करऽ के छलै तते कऽ देलियै, बुझलियै? कऽ आब अपन घर घरारी बेच दियै, घर घरारी बेच दियै, हैं? दऽ दियौ बेच कऽ। रे हमर बाप दादा के हम हँ, खबर बाप दादा लगा दै। ओ, हमरा कतौ से उठा के लायल छ, हमरा कतौ से उठा के लायल छ, हैं? खा के नहि ओकरा लायल जन्मा के लायल छ। हाँ तो सब बेच सएह देबै, सब बेच देबै। हमरा कुत्ता काट ले। ओकरा अनने रहै, हमरा जाउ उठा के लायल छ, हमरा छानि कऽ अनने रहै। हाँ, कर दे, तऽ हाँ, कर दे, छानि हम हो गया। कऽ। चल, तांडव कर, ए, तांडव कर। बाप हो, बाप ई तऽ चाहते छथिन जे मरि जाय, ठीक छै ने? ई चाहते उ छथिन। मरतै, मरतै तऽ नहि, ई मरतै, ई मरतै, बिलवा पड़तनि हिनका।